कतऽ गेल छलियै दैया गै? बाजार। अरे बाजारमे तऽ हजार कुत्ता लागै छै, तऽ तू कते चलि जाइ छी? हमरा भूख लागल आ नहि भात पकै छै, भूख लागल हमरा कम ने, आ बाजारमे हजार कुत्ता लागै छै दैया गै। मलाई आउँदैन चुला चकारी गर्न। ग्यास लिनु ग्यास। लाउ त ग्यास लाउ। ल ल म आफ्नो ड्याडीलाई भनिदिन्छु, उहाँले ल्याइदिनुहुन्छ ग्यास। हँ दैया गै, देखी ओसरा तेसरा ढहि गेल छै, कनि साइट सुइट दही ने, नीक लागतै। तऽ नीक लागतौ देखै लए। देखै छी ढहि गेलौ, ओकरा साट न नीक लागतौ। त फेभिक्विक ल्याइदिन्छु, फेभिकोलले टाँसिदिन्छु। कथी कथी तू बाजै छी इंग्लिशमे, हमरा समझमे नहि आबै छौ। यो दादी, हमरा नहि आए ई सब करे तासे बिसे। नहि आबै? सिखबा सिखी ना, अखन नहि सिखबी हमर लग ससुरा जेबही तऽ हमरा देत उलहन। ई सब सीख न। हमरा नहीं आए ई सब। सिखबी तब ने हेतौ, सिखही ने। पानि ला, गोबर ला, माटिके खींच साट, घिना लगै। गोबर? हँ जा तऽ केना गोबर? हँ ससुरामे सोस मारतौ, नीक से करिहे उ सब। ओके, म हम ट्राई करै छी। नीक से साट नीक लागतौ। कथी कथी काम घिना लगै छौ। केना केना काम लगा दे। कथी भेलो गई? उल्टी। हैं? उल्टी। केना के उल्टी होइ छौ? की जान। ककर पाप बोकि लेने छी से? हाँ? ककर पाप बोकि लेने छी से उल्टी होइ छौ? ठीक है। हैं? हमरा लगे तू 2-3 महीना के तू हलुक चीज बुझाइया, ताहि दुआरे से तोरा वो कहै छौ। क्या ना? अहाँके कनि दिमाग तो सही है ना? दिमाग सही छै तब तोरा कहै छौ ने। उल्टी कर देबै त गलत नहीं सोचू। की भेलो तोरा? की जाने की भेलै। ओहिना उल्टी हेतै? आब जाइ छौ हम तोहर बाबू के कहै ले। जाउ जकरा कहू कहू जो, हम सही छी, हमरा पता छै। जो हम समझैली तोरा नहीं समझैली, जाइ तोहर बाबू कहै ले। जो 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 जकरा कहू जो जा। छौरी आब कतऽ चलि गेलै, कोन हर चलि गेलै पता नहि पाबै छै। हमर नातिन कोन गेल छै नहि गेल। गै आँय खाली बीड़िया पियत रहै छै, दिमाग खराब। तोरा पैसा दै छौ तोरा बीड़िया पियला, बैठल बैठल 2 डिब्बा बीड़ी पी लै छै। पैसा कमा कमा के दै छौ वएह ले। कथी करबो, हम तऽ बूढ़ वृद्धा भेलियै। बैठल बैठल 2 डिब्बा बीड़ी पी लै छै। आ छौरी के पढ़ाइ लए पैसा नहि पुकै छै अपने हमरा। आब कमा कमा तू दही न, हम तऽ वृद्धा भेलियै। खाली बीड़िया पियै छै। कतऽ गेलै दैया? कतऽ गेलै दैया? तऽ माटि गोबर गिजै छलै, वाक वाक करैत ओने गेलौ, ओनेर माथे गेलौ, वाक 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 करैत। वाक वाक करैत? हँ। कथी लए वाक वाक करै छलै गौ? ए ठकुआ, हँ सुन, एकटा गप कहै लए आयलियौ तोरा। कथी? कोन गप? देखियो हम मोन चौक दिस से आबै छलियौ। हँ। तऽ छौरी ओहि बीचे रास्ता में वाक वाक करै छलौ, की जाने गेलियौ केकर पाप बोकि लेने छौ। हम सुनलियौ वाक वाक करै छलौ एकदम उल्टी। हमर बेटी के बारे में एहन नहि सोचै, हमर बेटी एहन भइए नहि सकै है, और एहन नहि हेतै, बुझली कि नहि के? देखो आब हमरा कहै के छलौ, अहाँके तोरा कहलियौ, आब तू आब जे सोच भाइ चललियौ। दिमाग खराब, हमर बेटी एहन भइए नहि सकै छै, बुझली कि नहि के? दिमाग खराब। हँ गा वैक वैक करै छलौ? हँ वैक वैक करै छौ, वैक वैक। हे भगवान, सार बेटी के काटि देबै, सार बेटी के बिच्चे बिच्चे तीर देबै, सार बेटी के। पढ़े लिखे काठमांडू कर पढ़े लिखे वएह ला चौरा सब दिन लात रखे ला ओकरा। केकर पाप केलकौ, की केलकौ, की करलकौ? पगड़ी खतला देतै नातिन तऽ हमर गिजै गेलै कोनो सार के दबिया से हम काटि देबै सार। ए कहै छलियौ बेटा के कही जे नहीं पठा काठमांडू, पठेली आब केना भेलो नहि भेलो, आब केना करबी? नाश भऽ गेलौ। बेटा के तऽ पगड़ी खसेलकौ, पगड़ी खसा देलकौ, आब की करबो? सार बेटी के कोना गेलै? सब के काटि देबै, गर्दन काटि देबै सार बेटी के बिच्चे बिच्चे। लाली पगड़ी खसा देलकौ, की करबो? आब पगड़ी खसा देलकै पगड़ी। ये बधाई सार बेटी के बीचे बीचे आबि गेली। कथी भेलै बेटी? हे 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 कथी भेलै? तू केकर पेट पे के आयल तू? कौन के कौन भेलै? गर्दन काटि देबो अखनी, बुझली कि ना के? कौन के? तू वाक वाक कथला करली? जो केले ओकरा अहाँ सामने लाओ पहले। केकरा सामने बलाबते? जो अहाँ मैयो कहै छौ वाक वाक करल कौ। हम सबके एक ही बार समझाएम। अहाँ पहले ओकरा बुलाओ। कहू केकरा बोलाते? केकरा बोला के कथी पेट अथी भ जतै? उ अहाँ बोला के लाओ। बोला के ला, बोला के ला करै छै। अहाँ के हमरा विश्वास, बोला के लाओ। अहाँ बोला के लबै, बोला के लबै तोरा, तोरा त चिरबो बिच्चे बिच्चे या, बुझली कि ना के? पकड़ी खसा देलकै। अहाँ सबके उही कहले ना, उ रामचंद्र कहले ना अहाँ सबके ई सब बात। रुको हम सबके एक ही बात समझाएम। हो कहे कहे ओकरा कथी भेलै काका? बोलू, बैठू सब, बैठ बैठ बैठू। हमरा कहू कथी भेलै? हम त कुछो नहीं देखलियै, हम चौक दिशा से आबै छलियै तोरा देखलियै वाक वाक करे तो। या हम तोहर बाबू के जब जा कहलियो वाक वाक करते। हां से तोर बेटी वाक वाक करे छल के के से वाक वाक करते, हम पेट से भगेलिए। अब से त अब तू जानबी ने। ई देखिए त गोबर छै, ई त देखी माट छै, देखिए त। तो हमरा ई सब कथिला हम कते बरस भगेले ई सब हम छोड़ली। अपना लागे हमरा ई सब नहीं होए। ए एकर मतलब तू गोबर नहीं छुबै छी, माटि नहीं छुबै छी, ई काम नहीं करने छी, ते दुआरे से तोरा गन लगलो अपना त वाक वाक करै छी। हम अहाँ के बजै छी, ककरा भी आरोप लगाए से पहले अहाँ पहले पूछू ना ओकरा बात कथी से। मन के अनुमान लगा के एक दूसर बेटी के बदनाम करला तो भल ठीक नहीं है ना। कतेक आदमी के गोबर तोबर छुबि के वाक वाक नहीं होइ छै, तै दुआरे से हमरा ई से होए। कते के फूड पॉइजन भ जाए तो वाक वाक होए। ककरा भी अहाँ सब आरोप लगाए छी। और अहाँ कथी बदली के छौड़ी के काठमांडू नहीं पढ़ा पड़ेला, कथीला नहीं पढ़ाइते पड़ेला? छौड़ी सब नहीं पढ़ते, आगे नहीं बढ़ते तो दुनिया केहन चलते? छौड़ी के वजह से दुनिया चले है ना। छौड़ी जाए पढ़े, ई कौन समाज में लिखल छै कि छौड़ा पढ़े, छौड़ा काम करे? क्या छौड़ी सब काम नहीं करे? छौड़ी सब प्लेन सब चलाए। बोझू अहाँ सब छौड़ी सब कथी नहीं करे? सृष्टि रचना छौड़ी करल छै, त अहाँ सब कथी ला आरोप लगै छै छौड़ी सबके? बोझू त। अरे बा, ई गोबर गंद लगलो दिया। हां हमरा ई गोबर गंद लगले। हे भगवान, सुनो बेकार हम गोबर ठीक से अहाँ सब हमरा बजली, अहाँ सब हमर सब अपन छै, ठीक है। अहाँ सब जाके कोनो बात दूसर छौड़ी के बारे में एहन नहीं बजू। हम कहै छलियै एकरा से हमर बेटी एहन नहि छै, हमर बेटी कथी छै? ई कथी छै पहिले उ बताउ, उ कथी छै? हमरा मारे ला कोन आयल छलै? पड़ोसी नहीं फातुल कता कतला आयल छलियो, काटतियो तोरा कथी ला? अहाँ तो हमरा भरोसा करे है ना। अहाँ हमरा छौड़ी नाइत नहीं पालल छी, छौड़ा नाइत पालल छी। हम ई कपड़ा पहनते हम गलत नहीं छी। कपड़ा में इंसान के नियत नहीं होए। कपड़ा हम कोनो भी पहनो, हमरा नियत हमरा का अहाँ कथी शिक्षण देल छी हमरा, हम कथी छै उमे छै ना। हम काठमांडू पढ़ेला गेल छी, ऐश मौज करेला नहीं। गो बागो मत दैया गा बरका दिया महान हेतै। हां महान हेतै। और काका अहाँ अहाँ हमरा अहाँ के भी बेटी सब छै, ओकरा का बाहर भेजू पड़ेला, बाहर घूमते पढ़ते समाज में नीक होते। छौड़ी सब बाहर रहते गलत नहीं होए, सबके सोच बदलो। ले दिया तो हमरो के बड़ी नीक बात करली, आब आँखि खोलि देली, आब हमरो कोनो गपशप सोचि समझि के बात करबै।